हेलो दोस्तों, आब अहाँ सबके हमर चैनल मुकेश कुमार चैनल स्पेशल पे अहाँ सबके स्वागत भऽ गेल। ठीक छै। आओर हम मुकेश कुमार मंडल आओर बिलोंग करि रहल छी हम जनकपुरसँ। जनकपुरसँ हम बिलोंग करि रहल छी आओर फिलहाल हम बाहरमे रहि रहल छी। तऽ की कहऽ पड़लै जे हम काल्हि अहाँ सबके एकटा सपोर्टके लेल हम वीडियो छली बनेने जे मुकेश कुमार चैनलके सपोर्ट करू, है ने। तऽ ओहिमे हमरा बहुत चीज देखऽके लेल मिलल काल्हि आओर सुनऽके लेल मिलल जे ई मुकेश कुमार चैनल स्पेशलके सपोर्ट करऽके लेल जे हम किया मुकेश कुमार चैनल स्पेशलके सपोर्ट करी, कि ओहिसँ हमरा की हैत सपोर्ट कयलासँ। तऽ देखियौ कि हम सपोर्ट एहि लऽ कऽ रही मङ्गने जे हमरा साथी भाइ आओर जतेक छै हमर, है ने, ओसभ हमरा सपोर्ट करत, किएकि हम अहाँ एक दोसराके नहि सपोर्ट करबै तऽ हमरो केओ सपोर्ट नहि करतै। तऽ एहिके लऽ कऽ हम बनेने रही जे हमरा की कतेक आदमी हमरा सपोर्ट करि रहल अछि, किएकि हमर सपोर्टमे कतेक आदमी अछि। तऽ एहिमे हमरा जे ग्रुपसँ आओर व्हाट्सअपसँ फेसबुकसँ हमरा किछु सुनऽके लेल आओर किछु देखऽके लेल हमर मिलल। सुनऽके लेल ई मिलल हमरा कि अहाँ मुकेश कुमार चैनल स्पेशलके किया सपोर्ट करबै, से रहि गेलै सुनऽके बात हमरा, है ने। दोसर रहि गेलै कि मुकेश कुमारके सपोर्टके लेल वीडियो अयलै किया, कियाकि मुकेश भाइ है ने जे सबके सपोर्ट करै छै। तऽ जरूर जब मुकेश भाइके जरूरत पड़लै तऽ मुकेश भाइके जरूर सपोर्ट करी। ताहिके लऽ कऽ हमर साथी सब हमरा सपोर्ट कयलक, ताहिके लऽ कऽ हम दिलसँ thanks कहऽ चाहै छी, कियाकि जरूरत पड़लापर आओर हमहूँ साथ देने छी, या यूट्यूब होइ या फेसबुक होइ या अथवा टिकटॉक होइ या इंस्टाग्राम होइ। तऽ ई हमर भाषा अछि मैथिली, तऽ हम मैथिलीमे अपने सबके ई एकटा वीडियो बनाबि रहल छी, कियाकि हम तऽ बिलोंग करि रहल छी जनकपुरसँ, तऽ हम खुद एक मैथिलवासी छी सबसँ पहिले। तऽ हम जरूर अपने सबके लेल ई मैथिलीमे बनाबि रहल छी, तऽ अपनेसँ सुनि देबै से विश्वास अछि आओर आशा अछि। आओर जे नया छी जे अपने सब चैनल सब्सक्राइब कऽ देबै, कियाकि जे हमरा सुनैके लेल मिलल रहै काल्हि खन, ठीक छै, नहि तऽ हम एनाहितो हम ककरोसँ जे ज्यादा हेल्प नहि माँगि रहल छी, है ने, नहि माँगै छी, ठीक छै। कियाकि जब हमरा जरूरत पड़ल तऽ हम वीडियो रही बनेने, भाय मुकेशके सपोर्ट करू, मुकेश कुमार चैनलके सपोर्ट करू। ई नहि रही कहने कि आओर चैनले सब्सक्राइब करू या लाइके करू, ठीक छै। जकरा इच्छा अछि से चैनल सब्सक्राइब करै छै, आ जे इच्छा नहि अछि से चैनल नहि सब्सक्राइब करै छै। तऽ एहिमे कहऽके रहि गेलै जे अपने सबके वीडियो हमरा पसन्द, हमर वीडियो पसन्द पड़ै अछि तऽ हमरा जरूर सब्सक्राइब कऽ देबै, आ नहि वीडियो पसन्द पड़ै छै तऽ अनसब्सक्राइब करू, नहि देखू वीडियो, कियाकि ओहूसँ हमरा कोनो प्रॉब्लम नहि छै। तऽ इहे हमर छोटा सा वीडियो अछि जे अपने सब बढ़िआँसँ सुनि देबै आओर देख देबै, कियाकि हम आओर जे कहऽ पड़लै जे हम सबके लेल आओर सपोर्टके लेल एनी टाइम हाजिर रहै छी, की हमहूँ एक सपोर्ट करि रहल छी सबके, ताहिके लऽ कऽ है ने। तऽ एनी केओ कोइ भी साथी होइ आओर कोइ हमर दोस्त यार होइ तऽ दिलपर नहि लेब, कियाकि मुकेश भाइके वीडियो आओर बनबऽ पड़लै ताहिके लऽ कऽ, कियाकि वीडियो हमर एहि लऽ कऽ बनबऽ पड़ल अछि जे हमरा सपोर्टके लऽ कऽ, है ने, कि हमरा सपोर्ट कयने रहै उन ओहि सबके हम दिलसँ thanks कहऽके लेल। एनाहिते हम अपने सबके किछु आओर हिन्दीमे, किछु मैथिलीमे, किछु नेपालीमे हम लऽ कऽ आयब, आ साथ साथ अपने सबके प्यार दुलार रहतै ने तऽ हम जरूर वीडियो, आओर हमर वीडियो तऽ रुकऽवला सेहो नहि अछि, सेहो कहि दी, कियाकि वीडियो रुकऽके लेल, रुकऽके मतलब की व्यूज नहि एतै से नहि, वीडियो अपलोड होतै, वीडियो अपलोड करिते रहबै, व्यूज आबै नहि आबै, भाइके सक्सेस होइके छै। मोनिटाइज चैनल करबऽके छै, ताहिके लऽ कऽ ई नहि छै कि भाइके चैनल मोनिटाइज नहि हेतै, ताहिके लऽ कऽ नहि व्यूज नहि हेतै तऽ भाइके मोनिटाइज नहि होतै चैनल, भऽ जेतै एक ने एक दिन सक्सेस भऽ जेतै भाइ। ठीक छै, तऽ हमर जते चाहैवला छै ने सबके लेल ई वीडियो अछि। तऽ अपने सब कमेंट कऽ कऽ जरूर बता देब कि मुकेश भाइके वीडियो केहन लगै अछि, कियाकि जेहन कहऽ पड़ै जे हम अहाँ सभीके सबके मालूम छै कि मुकेश भाइ विदेशमे छै, है ने। तऽ सबके मालूम छै कि मुकेश भाइ विदेशसँ वीडियो बना बना कऽ अपना यूट्यूबपर अपलोड करै छै, या टिकटॉकपर अपलोड करै छै, इंस्टाग्रामपर अपलोड करै छै, फेसबुक अपलोड करै छै। ज्यादा दौरपर हम फेसबुक, इंस्टाग्राम आओर टिकटॉक छोड़ि देने छी। हम ज्यादा अभी यूट्यूबपर जब तक हमर सक्सेसफुल नहि भऽ जायत जब तक नहि छोड़ऽके छै, छोड़ऽके तऽ नामे नहि छै जे फेसबुक की कहऽ पड़लै जे यूट्यूब छोड़ि देतै। यूट्यूब छूटऽवला नहि छै, यूट्यूबपर हमर वीडियो एनाहिते एक दू गो अबिते रहत, महीना नहि आबै या हफ्ता नहि आबै, लेकिन अबिते रहत, कियाकि मुकेश भाइके सक्सेसफुल चैनल छै, जाहिमे दू दू टा छै, जे एगो छै मुकेश कुमार चैनल स्पेशल, आओर दोसर छै जे मुकेश कुमार मुकेश एक्टिंग स्टारसँ छै, कियाकि हमरा ओहू नामसँ जानल जाइ छै कि मुकेश एक्टिंग स्टारसँ। दोसरा मुकेश कुमार चैनल स्पेशल ब्लॉगिंगसँ सेहो जानल जाइ छै। ठीक छै, एहन तऽ हमरा लग बहुत I D अछि तऽ, लेकिन हम दूटा I D पर काम करि रहल छी। हमर दुनू I D पर सक्सेसफुल सब्सक्राइबर अछि, सक्सेसफुल हमर वॉच टाइम अछि, कियाकि एहिपर हमरा मेहनत मेहनत कयने छी तब हमरा वॉच टाइम या सब्सक्राइबर मिलल अछि, या हम खरीद कऽ नहि या ककरोसँ हम कहिके नहि, बस सपोर्टसँ हमरा जे देने अछि कयने अछि हुनका सबके दिलसँ thanks कहऽ चाहै छी। तऽ एहि तरहसँ अपने सब प्यार आओर आशीर्वाद दैत रहबै तऽ अगाड़ी हमहूँ बढ़ैत रहबै, आओर जे अपने सबके जरूरत पड़तै तऽ हमहूँ अहाँ सबके साथ देबै आओर सपोर्ट देबै, ताहिके लऽ कऽ। तऽ इएह छल हमर एकटा कहानी छोटा सा, आओर जे बीतल काल्हि हमरा साथ ओहिके लऽ कऽ आइ हमर मैथिली भाषा ने आओर अपन मैथिली भाषा ने आइ हमर ई वीडियो अछि। तऽ इएह कहब जे अपने सब या कोइ भी गलती हमरासँ भऽ चुकल अछि तऽ माफ करब, आओर कोइ भी एहन त्रुटि हमरासँ हैत तऽ माफ करब, आओर हमरा सुधार होइके लेल अपने सब कमेन्ट करब भाइ जे अपनेके वीडियो सही नहि अछि आओर सही तरीकासँ बनाउ, तऽ हम ओहूपर ध्यान देब जे हमर वीडियो कतऽ गलत होइ छै, की गलत बोलै छियै, तऽ ओहोपर हमरा सुधार होइके मिलतै, कियाकि जब अहाँ सब सपोर्ट देबै ने तऽ हमरा सुधार कमेन्ट कऽ कऽ अहाँ सब बतायब जे भाइ अहाँके वीडियो सही नहि अछि, आओर जे अपने के आवाज सही नहि अछि जे वीडियोमे, या कोइ भी चीज गलती भऽ जेतै तऽ अपने सब जरूर कमेन्ट कऽ कऽ बतेबै भाइके जे हँ भाइ अहाँके वीडियोमे आवाज नहि अछि, या वीडियो सही तरीकासँ अपने यूज नहि करि रहल छी, नहि बनाबि रहल छी, कियाकि आओर विदेशमे छी आओर परदेशमे छी ताहिके लऽ कऽ, आओर हम ड्यूटीमे छी अभी फिलहाल। तऽ हमर एनाहिते वीडियो मैथिलियोमे अबैत रहत आओर हिन्दियोमे अबैत रहत, साथ साथ भोजपुरियोमे अबैत रहतै, एहन कोनो बात नहि छै। तऽ हमर हर भाषामे वीडियो आबऽवला अछि, तऽ अपनेसँ चैनलके सब्सक्राइब कऽ कऽ राखू आओर मुकेशके लेल कमेन्ट करू कि वीडियो सही छै या गलत छै। हम इएह कहब कि लम्बा वीडियो शायद भऽ जायत है ने, लेकिन ई वीडियो परफेक्ट जे हमर साथी सबके लेल अछि, दोस्त सबके लेल छै, जे कमेन्ट करत, आओर कमेन्ट नहि मतलब कहऽ पड़लै जे किछु लिखि कऽ किछु चैट कऽ कऽ भेजत, भाइ सपोर्ट करै छी, full support, full support Mukesh भाइ, फुल सपोर्ट। लेकिन नहि, फुल सपोर्ट कतऽसँ पेबै, फुल सपोर्ट कतऽसँ पेबै, नहि अहाँके कमेन्ट अबै अछि, नहि लाइक अबै अछि, तऽ फुल सपोर्ट कतऽसँ रहै अछि। वीडियो अहाँ सब देखू आ नहि देखू, स्किप कऽ दै छियै, मुश्किल नहि छै, लेकिन कमेन्ट लाइक जरूर कऽ देना चाही। तऽ कियाकि कमेन्ट लाइक कऽ देबै तब ने भाइके मालूम चलतै जे भाइके सपोर्ट कही हँ फुल करि रहल छै, तऽ फुल सपोर्ट करि रहल अछि ने। अहाँसब जे फुल सपोर्ट किया केना करै छी? कि अहाँ अनसब्सक्राइब कऽ कऽ फुल सपोर्ट करै छी? नहि, या नहि तऽ अनसब्सक्राइब नहि केने छी तऽ अहाँ लग वीडियो जाइत हेतै हमर, लेकिन अहाँ ओहिपर देख नहि सकै छी, किएकि भाइके वीडियो केओ नहि देखै छै ने, ताहिके लऽ कऽ देख नहि होबै। देखबी ने तऽ जरूर अपने सब एहि वीडियोपर कमेन्ट कऽ कऽ बतेबै, लाइक कऽ कऽ बतेबै। चलू, आओर काफी ज्यादा वीडियो लम्बा भऽ चुकल अछि, तऽ एतबे रहत। जय मिथिला, जय माँ जानकी, आओर सम्पूर्ण मैथिलीवासीके हमरा तरफसँ नमस्कार, प्रणाम, बाय बाय, ओके।